के हम पौत्र नहि परपौत्र छी, हम परपोता छियै सूरज बाबा के। बात ओहि आदमी के की कहल जाए, हम तो जे सुनली हन अपन बड़ बुजुर्ग से, अपन परिवार में अपन दादी से, बाबा से, चाहे ग्रामीण लोग सबसे, ताहिमे सुनली तो अपना अंदर से हृदय एकदम बुझू जे बात अहाँ सबके हम कहि नहीं सकै छी जे की भऽ जाए, लेकिन जे छोट छोट बात सुनै छी ताहिमे से अहाँ सबके कनि कनिटा बात हम सेहो कहि दी अहाँ सबके। सूरज बाबा हमर बाबा कहै छलखिन जे हुनका पूरा शरीर में केकरो एक जगह कलेजा होइ छै, हुनका पूरा शरीर में कलेजे टा रहे। हमरा गांव में एकटा भुइयां स्थान है, आइ के टाइम में ओहि जगह एन एच I के फोर लेन भऽ गेलै, भुइयां बाबा के स्थान हटि के बगल में चलि गेल। हुनकर ओतऽ कुटिया रहै छलै, ततऽ ओ अंग्रेज के खिलाफ जे युद्ध करै छलखिन, आजादी के लड़ाई लड़ै छलखिन, ततऽ बम बनबै छलखिन अपन लोक सब जरे मिलके। एक बेर संजोग एहन भेलै जे बम हाथ से बनबै में छूटि गेलै हुनकर साथी से, तो बम फाटे वाला रहे तो जो छाती तक ओहि पर सुति रहलखिन बम पर। तो जे लोग अब तो बात के बतबै वाला कोई नहीं हेता, तो जे जाने छलखिन से हुनका बुझल, हुनकर पूरा छाती एक बगल जरल रहे तो पूरा बम के अपना छाती के नीचा दबा सकै छलखिन। एहन शख्स रहथिन मिथिला के सपूत, बिहार के लाल, जेकरा ई देश के प्रजातंत्र में एक से एक, एक से एक लुटेरा पैदा भेल, एक से एक जाति के राजनीति करे वाला पैदा भेल, जे हुनका गुमनाम कऽ के छोड़ देलकनि, जेकरा एमएसयू जागृत करे के कोशिश कर रहल हन, एहि नया पीढ़ी के बताबे के कोशिश कर रहल हन हमर पूर्वज के छलाह। एहन एहन मिथिला के अनेको पूर्वज, हमर सबके अनेक आदर्श जे छुपल छै, जिनका कोई नहीं जाने के कोशिश कर रहल हन, जे गुमनाम भऽ गेला हन, हुनका एमएसयू के हम कहबनि जे एहन एहन सूरज भाई एहन 50टा हमर सबके पूर्वज हथिन जिनकर नाम छुपि गेलै हन, इतिहास में दबि गेलै हन, जे कतौ नहि आगू बढ़ रहल हन, हुनका अहाँ सब आगू करू। ताहिके बाद सरकार के देखियौ षड्यंत्र हमेशा हमेशा रचल गेलै हमेशा। जखनी 2004 में नीतीश कुमार के सरकार बनलै बिहार में, तो हमरा सबके एकटा सरकारी बंगला आवंटित रहे एक अने मार्ग पटना में। नीतीश कुमार कहलखिन जे एहिमे हम अहाँके जदयू के राष्ट्रीय कार्यालय के विस्तार करब, खोलब। तो ओहिमे सूरजवा रहै छलखिन शुरू से, हमर सबके इएह जुड़ल रहे। हमर घर के बड़ बुजुर्ग कहलखिन जे हमसब नहि कतहु जायब, हमसब एहि रोडे पर रहब, हम अहाँ घर से निकालि देब। सरकार दबाव में आबि के ओहि घर के राष्ट्रीय संग्रहालय सूरज बाबा के नाम से संग्रहालय घोषित कऽ देलकै। कहियो जाय के मौका मिले अहाँ सब जाइयो, ओहिमे सूरज बाबा के एक से एक याद जुड़ल यऽ, सब चीज जुड़ल यऽ। वो मिथिले तक नहीं सीमित रहथिन, बिहार की, देश की, वो विदेशों तक लड़ाई लड़े ला चल जाए छलखिन। बहुत आदमी के नहीं बुझल है, बांग्लादेश के जब आजादी के टाइम भेले वो बांग्लादेश तक चल गेलखिन लड़ाई लड़े ला। बांग्लादेश के आजाद करवे ला गुरिल्ला युद्ध कऽ के कै बेर बांग्लादेश गेलखिन, कै बेर ओतऽ लड़ाई लड़लखिन सब दिन, लेकिन उपेक्षा के शिकार भेला। हमरा परिवार से कोई राजनीति में कतौ कोई एक आदमी नहीं बता सकैया जे कतौ कोई पैरो धेने हैत, कतौ कोनो चर्चो भेल हैत। हमसब ओहि परिवेश से अपना आपके दूर कऽ लेलहुँ। लेकिन आइ हम मिथिला स्टूडेंट यूनियन के बहुत धन्यवाद दै छियै जे सूरज बाबा के नाम के आगू करे के कोशिश अहाँ कऽ रहलियै हन, हुनका अहाँ कोशिश जे कऽ रहलियै हन, अहाँ एकटा माध्यम बनबै। उ हमर समाज के, हमर सबके सब युवा के, एक एकटा युवा में जते अहाँ बैठल छी, हमरा एहन जे भाई सब बैठल छी, एक बेर अहाँ ओहि आदमी के इतिहास पढ़बै पढ़बै अहाँके छाती खराब भऽ जायत। खून अहाँके 20 डिग्री उबाल पर रहत तो 90 डिग्री खून उबाल भऽ जायत, अहाँके खून में गर्मी आबि जायत। ओहि आदमी के एहन इतिहास है, जखनिते अहाँ इतिहास पढ़बै तब पता चलत जे हमर की महापुरुष रहे, हमर कथी रहथिन। एहि देश में भगत सिंह, भगत सिंह जे गरम दल के सबसे बड़का क्रांतिकारी भेलखिन, अपना बिहार में अगर 4 गो क्रांतिकारी के जाने छलखिन ताहिमे से एकटा सूरज बाबा सेहो रहथिन, जिनका भगत सिंह जाने छलै जे बिहार में एकटा मर्द है, क्रांतिकारी है, जे अंग्रेज आँखि में आँखि मिला के आँखि से आँखि दऽ के जखनी मन करैया तखनी जाके मारि दैया, जखनी जकरा मन करैया तोहि ट्रेन के लूटि लैया, जे मन करैया से करैया। ई देश के आजादी में ओ जे चाहत से करत, से भगत सिंह जानै छलखिन। बात सब इतिहास के है जे आइ हमरा नाम नहि केकरो लेब, कए बेर बिहार के मुख्यमंत्री हो सेहो भेलखिन, जिनका जननायक के उपाधि सेहो देल गेलै, ओ हमर बाबा के सूरज बाबू के अहाँ के पूर्वज के अनन्य भक्त रहथिन। हुनका सूरज बाबा उठा के स्कूल में पढ़बै छलखिन, समस्तीपुर के स्कूल में। हुनका कहलखिन तू चल, तू कतऽ पढ़बै छह, तू समाज सेवा कर। लोग के कहथिन तू समाज सेवा कर, समाज सेवा में सब चीज है। हुनका उठा के मुख्यमंत्री बनेलखिन। हुनका कहलकै मुख्यमंत्री बनेला, कहलखिन हम नहीं मुख्यमंत्री बनब बिहार के। इंदिरा गांधी कहलकै नहीं, सूरज बनेगा मुख्यमंत्री। जब गठबंधन के सोशलिस्ट पार्टी के और कांग्रेस से सरकार होने वाला रहे बिहार में टाइम में, कहलखिन नहीं हम नहीं बनब मुख्यमंत्री, हम ई कालिक के कोठरी में नहीं जायब, हम अपना दामन पर एगो कालिक नहीं लगबै ला चाहे छी, ताहि दुआरे हम मुख्यमंत्री नहीं बनब। हमरा मधुबनी में लगातार सांसद भेलखिन, बहुत बेर सांसद भेलखिन। जखनी विदाई समारोह भेलै संसद भवन से, एक बेर विदाई भाषण में जे हुनका राजनीति में आनलकै ओकर एक बेर चर्चा नहीं केलखिन। हम नाम नाम नहीं लेब, अहाँ से पूछि के लेबै किनकर विदाई भेलनि की भेलनि, एक बेर नाम नहीं लेलखिन जे हमरा फलाना आदमी राजनीति में आनलक, कोन तरीके से आनलकै। हुनका जे ओ पीछू पीछू घूम के कहलखिन हम राजनीति करब, कहलखिन चलो ठीक है तुम राजनीति करो, तुम राजनीति में आ जाओ। उनको राजनीति में लाया। क्षेत्र ला की केला नहीं केला से क्षेत्र के जनता बुझे छथिन, हमहूँ बुझे छियै। ताहि दुआरे एमएसयू के हम फेर से धन्यवाद देब, एमएसयू के दिल से धन्यवाद देब। एमएसयू ने हमरा सबसे मिथिलांचल के लोग से जे संभव हो सके तन मन धन हमर मिथिलांचल के युवा से जे हमरा अपना मिथिलांचल के लेल, अपन मिथिला लेल, हमरा मिथिला के अलग राज्य के लेल अगर खून के एक एक कतरा बहबऽ पड़तै तऽ देश में एक एकटा युवा तैयार रहतै मिथिलांचल के विकास के लेल। मिथिला मिथिला स्टूडेंट यूनियन के साथ कदम से कदम मिला के चलते हम दिल्ली प्रदेश मिथिला स्टूडेंट यूनियन के दिल से आभार करै छियनि, जयप्रकाश जी के टीम के बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे आइ तरीका के आयोजन के लिए अहाँके हमरा सबसे जखनी जे संभव हुए अहाँके 100 युवा बैठल यऽ, सब आदमी अगर अहाँ सबके सब सहयोग करिते छै करबे करता आगुओ हेतै तऽ अहाँ दोसर तरीका के कार्यक्रम के सेहो आयोजन करू। समय समय पर अपन मिथिलांचल के लोग जे दिल्ली में रहै छै सब आदमी एक जगह हेता। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। श्रीमान कुंवर सिंह के परपौत्र भेला के खुशी आइ आइ कते भऽ रहल है सर? एकदम कहू अंतरात्मा से ना तो जे आवाज है तो खुशी के जे है से है, मन करे है जे एकदम मिथिला स्टूडेंट यूनियन जे काम केला हन ताहि के प्रति मन करे है जे एकदम जे एहि चीज के आयोजक छै हुनका गला मिलके खड़ि पेट कानि ली। आइ तक जे आदमी एहि चीज के उपेक्षित रहलै तकरा एक समाज के बीच में पहुंचाबे के काम कर रहल हन, एहिसँ बड़का बात हमरा सब लए एहि मिथिलांचल लए कुछ नहीं हेतै। आइ अपने के लगैया कि जे अपने के पर जे जे अपने से 3 पीढ़ी ऊपर मिथिला के लेल सोचला, देश के लेल सोचला, आइ अहूँ के ओकर प्रेरणा लेबाक चाही? बिल्कुल सर, हम सब हमरा संगे संगे हम प्रेरणा ले तैयार छी। हमरा संगे पूरा मिथिलांचल के समस्त आबे वाला पीढ़ी के हरेक आदमी के जाने के चाही जे हमर पूर्वज रहे हुनकर की आदर्श रहे, हुनकर की विचार रहे, हुनकर की हुनका से जे लोग एहि लए नहि डरै छलै जे गोली बंदूक एहि बात लए नहि, हुनकर विचार से, हुनका विचार के पीछू लाखों लाख के संख्या में लोग चलै छल, ताहि दुआरे हुनका विचार से प्रभावित भऽ एहि दुआरे डरै छलखिन। श्रीमान मिथिला टीवी के दर्शक सब्सक्राइबर श्रोता के अपना मुंह से एकटा अपन परिचय छूट दियौ। सब गोटे के जे भी एहि चैनल के देख रहल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार, सब मिथिलावासी के जय मिथिला। हमर नाम राजीव झा भेल, हम मधुबनी जिलाके झंझारपुर प्रखंडक महिनाथपुर गाँवके श्री जगमोहन झा जे वर्तमान शिक्षक छथि, संस्कृत हाई स्कूलके हेडमास्टर छथि, हुनकर ज्येष्ठ बालक भेलहुँ। राजीव झा नामसँ हमरा सब जनै छथि सोशल मीडिया पर, और विगत 4 वर्ष ई हमर छी उद्घोषणके क्षेत्रमे एलहुँ। आइ के परिप्रेक्ष्य में की लगैया कि जे मिथिला के जे मूलभूत समस्या है ओहि समस्या के निदान में जे संस्था है तकर रोल की होबाक चाही? एखन किछु संस्था जे पुरान छल ओ सब बहुत ज्यादा पुरान भऽ गेल, हुनकर सबके परिस्थिति एखन हम नहि नीक देख रहल छनि। लेकिन एम एस यू एकटा नीक काज केलखिन हँ। एखन जे हम देखलियै हँ, हिनकर सबके कोनो टीम एकटा इंडस्ट्रीके लेल बात करै लए, हम पूरा नॉलेज हमरा इंडस्ट्रीके बारेमे नहि यऽ, एहि फील्डसँ नहि छी, लेकिन कऽ रहल हँ। मूलभूत समस्या सबसँ बड़का अछि अपन पलायन, अपन जे रोजगार यऽ सबसँ बड़का समस्या अइ। ओहिके बाद अपन बाढ़ि आओर सुखाड़, ई दोसर समस्या अइ। ई दूटा समस्याके अगर यथाशीघ्र सोल्यूशन निकलि जायत तऽ मिथिला बहुत आगू चलि जायत। ओनाहियो मिथिला आगू जेबे करतै, किएक तऽ मिथिला सदैवसँ शक्तिके धरोहर रहलै, एक पर एक विद्वान, एकसँ बढ़िकऽ एक वीर छै, आगू बढ़बे करतै। लेकिन एकटा रोजगार जाहिसँ पलायन रुकि जेतै, एकटा बाढ़ि आओर सुखाड़के जे परमानेंट हर साल अपना सबके दिक्कत भऽ रहल अइ, समस्या भऽ रहल अइ, ई तात्कालिक अत्यन्त आवश्यक छै, जाहिमे एम एस यू सेहो सराहनीय काज कऽ रहलथि हँ। किछु कम्पनीके मीटिंग हिनकर सबके हम फेसबुकके माध्यमसँ देखने रहियै। आओर संस्था सब सेहो आग्रह करबनि जे रोजगार पर सबसँ बेसी फोकस करै जाउ, जाहिसँ कि अपन पलायन रुकै। की जरूरी छै हम दिल्लीमे बैसिकऽ उद्घोषण करी? एतऽसँ हमरा जाइमे, बिहार जाइ छी, जे भी आयोजक लऽ जाइ छथि सबके खर्चा बैसै छनि। आइ हम गाँवमे रोजगार रहितै तऽ हम गाँवमे रहिकऽ कार्यक्रम करितहुँ। ताहि दुआरे सबसँ मूलभूत समस्या मिथिलाके बेरोजगारी एखनका समय। बिल्कुल, आइ जे न्यू जेनरेशन छथि, जे आइ अपन कैरियरके तलाशमे छथि, ओ मैथिली भाषासँ दूर हटल जा रहल छथि, हुनका अपने की संदेश देबऽ चाहै छी? जे दूर भऽ गेलथि हुनको हाथ जोड़िके निवेदन है जे एकटा युवा यहाँ से वापस आउ। मिथिलामे बहुत सारा रोजगार भऽ सकै छै, अगर सब मिलके एहि पर काज करबै तऽ जरूर हेतै। मिथिला मैथिलीसँ कखनो दूर नहि जाउ। अपन जे संस्कृति, अपन जे संस्कार है, जे ओकरे छोड़ि देब तऽ कतहु भऽ कऽ नहि रहब। चाहे देशमे दुनिआमे कतहु अहाँ कते बड़ा पद पर चलि जाउ, अगर मिथिला मैथिलीसँ नहि जुड़ल छी मैथिल भऽ कऽ, तऽ हमरा हिसाबसँ अहाँके हमरा नजरिमे 0% वैल्यू अछि। Thank you sir. श्रीमान, मिथिला टीवी के दर्शक, सब्सक्राइबर, श्रोता के अपने अपना मुँहसँ एकटा छोट परिचय पहिले दियौ। जी नमस्कार, हमर नाम शंभू शिखर अछि, हम मधुबनी सौराठके निवासी छी। हिन्दीमे कविता लिखै छी आओर मिथिलाञ्चलके परिधान, मिथिलाञ्चलके संस्कृति, मिथिलाञ्चलके खान पान आओर मिथिलाञ्चलके भाषा, एहि सबके लऽ कऽ पूरा देश दुनियामे जाइ छी आओर पूरा गर्वसँ कहै छियै जे कि हम मिथिलाञ्चलके छी, मैथिल छी, हम बिहारी छी। आइ मिथिलाके जखन संवेद जातिसँ जोड़ि कऽ जखन देखल जाइए तऽ मिथिलामे बहुत रास जाति अइ, लेकिन मिथिलाके असलमे सब जाति की बुझि रहल छथि जे मिथिला हमर ये? देखियौ, एहिमे की छै जे कि सब तऽ बुझि रहल छै जे मिथिला हमर अछि, लेकिन छै एहिमे की सबसँ पैघ समस्या ई छै जे सब जे छै जे बटायल बटायल छै से अपन अपन मे बुझि रहल छै। ई जेना कहै छै जे कि हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपसमे सब भाई भाई, तऽ मतलब हिंदू हिंदू के भाई, मुस्लिम मुस्लिम के भाई, ताहि तरहसँ मिथिलाञ्चलमे बुझि रहल छै। ओकरा एक मंच पर अननाइ बहुत जरूरी छै, एकजुट केनाइ बहुत जरूरी छै। आओर ई जरूरी छै कि देखियौ, ई बहुत एकटा पैघ बात छै जे कि अपन चाहि कऽ अहाँ जे सोचबै जे कि जाति प्रथा जाति खत्म भऽ जाय, ई तऽ नहि हेतै, लेकिन एकटा पुल बनेनाइके बहुत जरूरी छै जतऽ सब जाति आबि कऽ एक भऽ जाय, सब मात्र मैथिल बचे, ओकरा भीतर कोनो जाति नहि बचे। ताहिके बाद अहाँ जे ई सोचबै जे कि आब अंतर्जातीय विवाह हुए लागे, फलना चिलना सब, ओ सब बहुत दूर के कल्पना छै। भऽ सकै छै जे कि कहियो भविष्य में एहि तरह के चीज भऽ जाए, लेकिन अखन सबसँ पैघ जरूरी छै जे कि चाहे कोनो जाति के होय, ओकरा सम्मानित करियौ, ओकरा कोनो रूपसँ अपनासँ नीचा जाने के कोशिश नहि करियौ। अगर ई भऽ गेलै तऽ निश्चित तौरसँ जे पूरा मिथिलांचल छै से एकजुट रहतै। बिल्कुल, आइ मोदी जी चाहि रहल छथि, मोदी के पाछा में संपूर्ण भारत ये, मोदी जी के आइडियोलॉजी से संपूर्ण विश्व प्रभावित ये, ओहि आइडियोलॉजीसँ मिथिलाके लोक किएक नहि प्रभावित भऽ रहल छथि? आइ मोदी जी कहि रहल छथि कि जे सब 10टा बैंकके ओ एक तरफ जोड़ि देलथि, आरो बैंकके कहि रहल छथि कि हम एक तरफ जोड़ि देब, एकीकरण पर विश्वास करै छथि। मिथिला किया अहाँके विकेंद्रीकरण पर विश्वास करैए? देखियौ, हम एकटा बात हमेशा कहै छियै जे कि बिहार आओर मिथिलाके खाली मिथिलाञ्चलके रूपमे अखन नहि देखियौ, साथमे जखन छी, जखन भिन्न नहि भेलहुँ हँ, तऽ ओ सब देखऽ लागै छै जे कि मिथिलाके नहि, बिहारके बिहारीके बिहारी बनाबैके जुगत चलि रहल छै। क्या कारण छै जे कि आइ तक मिथिलाञ्चलमे एकटा अपना सबके पैघ उद्योग नहि लागल है? हमरा मोदी जी कहता जे कि अहाँ हमरा साथमे जुड़ू, हमर समर्थन करू, हम कोन बात पर करियै? अते साल उनका छठम साल चलि रहल छै। एकटा तक हम सब पैघ आइ के तारीख में हम सब दिल्ली में छी। देखियौ, जते गोरा छै से दिल्ली में छी। अगर हमरा लग अपॉर्चुनिटी रहिते, हमरा लग अवसर रहिते, हम 15 के जगह 10,000 कमैतहुँ, लेकिन हम अपन गाम पर रहितहुँ। एहि तरह के व्यवस्था सरकार नहीं करते और वो चाहते जे कि हम वोट बैंक बन कर रहि जाउ। से मिथिलांचल में आब कनी कनी चेतना जगलै है, ई नहि होय वाला छै। अगर मिथिलांचल से अलग महसूस कऽ रहल छै अपना आपके, तऽ निश्चित तौर से ओ अपेक्षित छै, उपेक्षित छै, ताहि दुआरे ओ कऽ रहल छै। की आओर कोनो लगैया कारण अपने के जे निकट भविष्य में मिथिला के भविष्य एकटा नीक लक्षण दऽ रहल अइ? जी, निश्चित तौर से भविष्य तऽ छै से तऽ बहुत सुनहरा छै, एहि दुआरे जे कि चेतना जगलै है। आइ से 10 साल पहिले ई सब अहाँके नहि देखैत है। बिल्कुल। आइ से 15 साल पहिले अहाँके ई सब नहि देखैत है। और खासकर दिल्ली में एते पैघ आयोजन कऽ देनाइ, 400-500 लोग के जुटा लेनाइ, आबि कऽ आब अहूँ देखियौ मीडिया के लोग छी, एतऽ ठाढ़ भऽ कऽ मैथिली में गप कऽ रहल छी। आइ से 15 साल पहिले ई स्थिति नहि छलै। एतऽ तक अगर एखन अपना सब एलहुँ हेँ तऽ निश्चित तौर से एहिके आगुओ तक के अपन सबके यात्रा हेबे करतै और बहुत सुदृढ़ हेतै। और निश्चित तौर से हम ई मानि कऽ चलै छियै जे कि भगवती के कृपा से मिथिलांचल के झंडा पूरा दुनिया में लगेतै। Thank you sir. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.